बिहारमे पर्यटन क्षेत्र एखन तक दृष्टिगोचर नहि होइत छै, तकर सबसँ पैघ माध्यम हेतै सीतामढ़ी। पूरा मूर्ति के साथ साथ एकटा तीर्थ क्षेत्र के निर्माण भऽ रहल जी छै। 251 बने फीट के बन 251 रहल फीट छै। के मूर्ति निर्माण के साथ साथ एकटा पूरा म्यूजियम बनते होता, सीता म्यूजियम, हरेक तरह के मतलब सीता आराम के जे मतलब जाति पाति पूछे नहीं कोई, हरि को भजे सो हरि को होई। जकर उदाहरण हमर राम जी दऽ गेलखिन जे देखियौ एक निषाद के कोरा में लगेलखिन और भील जे छलखिन सबरी तिनको झूठा बैर खेलखिन। हमर हिंदू सनातन धर्म उ चीज छियै जे जननी छथिन, ई सबके जन्म दै छथिन। हमर हिंदू सनातन धर्म के केओ नहि दबा सकैया। और जहन अयोध्या ओतेक सुन्दर बनि सकै छै तऽ मान लिअ माँ सीता के तऽ ई नैहर छनि, तऽ मिथिला और कतेक सुन्दर भऽ जेतै। लेकिन हमसब माँ सीता के बिसरि गेल छी, जे माँ मैथिली, माँ वैदेही, माँ जानकी कतेक रूप में लोग हुनका जनै छी। माता सीता का प्राकट्य स्थल जो है वहाँ 251 फीट का जो मूर्ति स्थापना हो रहा है, यह अपना आप में मिथिला के लिए बहुत ही गौरवशाली बात है। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँके देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम मधुबनी के चंद्रा कॉम्प्लेक्स में छी और एतुका आज कार्यक्रम छै जे जानकी जन्मभूमि जे पुनौरा धाम के लेल जे राम जानकी मंदिर के जानकी जन्मभूमि के जीर्णोद्धार के लेल और एतुका देख रहल छी रामायण रिसर्च काउंसिलिंग के तहत एहि कार्यक्रम आयोजन भऽ रहल छै। और चलू एतुका कुछ लोग सब हम जाने के कोशिश करब, बात करब। ई बहुत बड़ा मकसद और मिथिला के लेल बहुत अद्भुत वस्तु छै। आइ देश में पूरा नाम भेलै श्री राम जन्मभूमि मंदिर बनने के लेल, मगर कतौ शास्त्र में प्रमाणित होइ छै तऽ पहिले सीता होइ छथिन तहन राम जी होइ छथिन। एहिमे सब आदमी लागि के पूरा मिथिला नहीं पूरा देश के व्यक्ति एहिमे लगता और किशोरी जी के जे ई मिथिला के मंदिर बनते, ई मूर्ति बनते, ई ऐतिहासिक काज हेतै। बहुत बड़ा। मूर्ति क्या फीट के रहते जेना कि? 251 फीट के। 251। 251 फीट के छलै। जेना अयोध्या राम जन्मभूमि मंदिर बनलै तऽ पूरा देश के लोग, पूरा विश्व के लोग मदद केलकै, तेनाही ई किशोरी जी के जे मंदिर मूर्ति बनथिन तऽ एखन एकरा पूरा प्रचार नहि भेलै, आब प्रचार भऽ रहलै तऽ हमरा विश्वास यऽ जे ओहिसँ कनियो कम रहतै, बेसिए भऽ जेतै। हम ई कहऽ चाहै छी जे जतेक धर्म छै, हिंदू सनातन धर्म सबके जननी छथिन, माँ छथिन। और यहाँ एतऽ छै जे जाति पाति पूछे नहीं कोई, हरि को भजे सो हरि को होई। जकर उदाहरण हमर राम जी दऽ गेलखिन जे देखियौ एक निषाद के कोरा में लगेलखिन और भील जे छलखिन सबरी तिनको झूठा बैर खेलखिन। हमर हिंदू सनातन धर्म उ चीज छियै जे जननी छथिन, ई सबके जन्म दै छथिन। हमर हिंदू सनातन धर्म के केओ नहि दबा सकैया। जेनाकि कहल जाइ छै कि तेजस्वी यादव जे पुनौरा धाम महोत्सव में आयल छलै तऽ किछु राशि के अपना तरफ से, हालांकि ओ पर्यटन मंत्री छनि बिहार के, तऽ अपना तरफ से किछु कोष देलखिन हँ सीतामढ़ी के पुनौरा धाम के, की कहबै? आ देखियौ, सीतामढ़ी जे छै, पुनौरा धाम जे छै, ओ तऽ हमरा सबके मिथिला के ओ भूमि छी। ओहिमे तेजस्वी देथिन आ कि केओ देथिन, जे देथिन से अपन भाग्य बनेता, अपन ओ फल लेता, अपन ओ कर्म करता। 74 करोड़ 74 72 लाख एना करके सुनय में आयल छल जे राशि प्रदान कयल गेलै हँ पुनौरा धाम के। अरे बहुत लोग बहुत दान करता, ओ 76 करोड़ के तऽ की केले, बहुत लोग बहुत दान करता है, तऽ बहुत नम्हर काज छै, बहुत नम्हर काज है। सौभाग्य का विषय है जो आज जगत जननी माता सीता का प्राकट्य स्थल जो है वहाँ 251 फीट का जो मूर्ति स्थापना हो रहा है, यह अपना आप में मिथिला के लिए बहुत ही गौरवशाली बात है। कहते हैं जगत जननी जगदम्ब भवानी, कृपा करणी हरे अभय वरदानी। तो आज यह मिथिला धाम बड़े ही सौभाग्य के साथ यह जो कार्यक्रम हुआ है और 251 फीट का जो मूर्ति बनने जा रहा है उसमें अध्यक्षता कर रहे हैं हमारे राघवेंद्र आचार्य जी और हमारे बगल में मौनी बाबा हैं। और यह कार्यक्रम की सफलता दिख रही है जो आज बड़ा ही सौभाग्य से जो हमारे भगवान श्री राम अयोध्या का जो मंदिर है उसका जो शिलान्यास किए हैं वो माननीय कामेश्वर चौपाल जी, उनको यहाँ आने का सौभाग्य हम लोग ने दिया और उनका उद्बोधन भी मैंने सुना। मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ यहाँ के जितने सहयोगी हैं, यहाँ के जितने व्यवस्थापक हैं और जो भी समाज के प्रबुद्ध लोग, जो महात्मा लोग यहाँ पर आ रहे हैं, इस कार्यक्रम के लिए मैं बहुत बहुत धन्यवाद और शुभकामना देता हूँ। मिथिला वाहिनी के संस्थापक छनि, हिनका से बात करबै, कनि सामने आबि जाउ। सबसे पहले स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद अहूँके रवि जी। आओर अहाँके माध्यमसँ जे अहाँके चैनल देख रहै छै तऽ हुनको सबके बहुत बहुत शुभकामना, बधाई आओर सबके स्वागत अभिनंदन करै छी हम। अजुका जे कार्यक्रम छलै की मकसद छै आगे जाके जानकी के जन्मभूमि पुनौरा धाम के की जीर्णोद्धार जे बढ़िया से है, भगवान राम अयोध्या में बसल छै तऽ जानकी जे छै अधूरा छै राम के बिना, लेकिन एहि पर की कहबै अहाँ जे विशाल मंदिर 251 फीट के जे मूर्ति बनि रहल छै? देखियौ, ई तऽ निश्चित रूपसँ सब सनातन के तऽ गर्व के विषय छैहे, लेकिन मिथिलावासी के लेल विशेष गर्वक विषय छै। और हम बराबर अहूँ सब बराबर का देखबैत रहलियै है जे मिथिला वाहिनी जे छै लगातार ई बात के उठबैत रहल जे अयोध्या में सेहो जे सीता रसोई से पहुँचे राम, जे अयोध्या में जे राम मंदिर के मार्ग प्रशस्त भेल ओ सीता मैया के कारणे एकटा महत्वपूर्ण मानल जाइ छै। और जहन अयोध्या ओतेक सुन्दर बनि सकै छै तऽ मान लिअ माँ सीता के तऽ ई नैहर छनि, तऽ मिथिला और कतेक सुन्दर भऽ जेतै। लेकिन हमसब माँ सीता के बिसरि गेल छी, जे माँ मैथिली, माँ वैदेही, माँ जानकी कतेक रूप में लोग हुनका जनै छी, लेकिन हमसब नहि। तऽ आइ रामायण रिसर्च काउंसिल के पहल पर जे सीता जन्मभूमि क्षेत्र समिति छै ओकर प्रयाससँ ओहिठाम एकटा बहुत पैघ 251 फीट के प्रतिमा के जे ओहिठाम अनावरण हेतै, ओहिठाम निर्माण हेतै, तऽ निश्चित रूपसँ अहाँ सोचि सकै छियै जे ओ क्षण मिथिलावासी के कतेक जे छै से आनंदित आओर प्रफुल्लित करतै। और ओहिके लेल मिथिला के प्रत्येक व्यक्ति के ओहिमे लागि जेबाक चाही, सब जाति धर्म बिसरा कऽ। हम तऽ कहै छियै धर्म को छोड़ि कऽ, चूँकि मिथिला आओर मैथिली के हम तऽ कए ठाम देखलहुँ हेँ जे सीता मैया के अन्य धर्म के लोक सेहो गीत गबै छथि। ई हमरा बहुत जगह सामनो भेल एहि चीज के। तऽ तैं माँ मैथिली के सीता मैया के जय जयकार होय और ओहिमे हम सब गोटा लागी। और जहने माँ सीता के जय जयकार हेतै निश्चित रूपसँ विश्व गुरु के जे भारत के बने के सपना छै और सनातन धर्म के डंका जे छै ओ पूरा विश्व में बजतै और ओकर शुरुआत मिथिला से हेतै। बिहार में पर्यटन क्षेत्र एखन तक दृष्टिगोचर नहि होइत छै, तकर सबसँ पैघ माध्यम हेतै सीतामढ़ी। ओहि के निमित्त एहि रामायण रिसर्च काउंसिल के द्वारा सीतामढ़ी में प्रस्तावित मंदिर निर्माण, प्रतिमा निर्माण के लेल दिल्ली में विभिन्न प्रकार के बैठक होइत रहलै। पटनो में कएटा आयोजन भेलैए, लेकिन अपना मिथिला में एकर प्रवेश नहि भेल छै। ईश्वरीय कृपासँ, भगवती के इच्छासँ ई प्रथम कार्यक्रम अपन मधुबनी में भेलैए। संयोजन में हमरा संगे अपन बहुत रास सदस्य सब लागल छलाह हैं, जिनकर सबके अथक प्रयाससँ संगे ही समाज के बहुत रास प्रयास, तन मन धन सब प्रकारक सहयोग प्रयाससँ ई कार्यक्रम आइ सफल भेल। हमर सबके श्रद्धेय गुरुवर मौनी बाबा जी कहलखिन जे एकटा हॉल में ई कार्यक्रम एखन भेलैए, प्रथम कार्यक्रम छै ई विशाल रूप धरतै और लगैए हमर सबके जे तरहे सब गोटे सहयोग केलखिन हेँ एहिसँ यह उम्मीद लगैए जे सीतामढ़ी के तीर्थ क्षेत्र के रूप में, पर्यटन क्षेत्र के रूप में विकसित करऽ के लेल मधुबनी अपन अग्रणी भूमिका निभेतै और एकटा हॉल में नहि बहुत पैघ सभा हेतै। सबसे पहिले अहाँके स्वागत है। धन्यवाद अहाँके। अपन परिचय दियौ। हमर नाम आयुष सिंह है, भाजपा युवा मोर्चा के जिला उपाध्यक्ष छी। जी, अजुका जे कार्यक्रम छै की मकसद छै? ई सीताजी के मूर्ति के जे निर्माण हेतै जी। 251 फीट के जी। सीतामढ़ी में, ओकरे लऽ कऽ बैठक चलिए। रामायण रिसर्च काउंसिल के तरफ से, सीता तीर्थ क्षेत्र समिति के तरफ से चलिए ई आयोजन। एहिमे कामेश्वर चौपाल जी मुख्य अतिथि छलखिन हेँ। जहाँ तक कि जानकी के बात छै और सीतामढ़ी में जे मंदिर निर्माण फेर से भऽ रहल छै, जहाँ तक कि अयोध्या में राम के जे मंदिर बनि रहल छै, तऽ सिया बिना सबके राम के जीवन अधूरा छै। हालांकि जे पर्यटन बिहार के पर्यटक जे छै, जे पर्यटक के नजर से देखबै तऽ बिहार चौपट छै। बिहार में कुछ पर्यटन के स्थिति किछु बनल नहि छै, लेकिन हालांकि जतऽ जहाँ कि सीताजी के अगर जे मंदिर अगर बनल जाय तऽ पर्यटक के और बिहार में कनि बढ़ोतरी हेतै। की कहबै एहि पर? मंदिर नहि, पूरा मूर्ति के साथ साथ एकटा तीर्थ क्षेत्र के निर्माण भऽ रहल जी, छै। 251 बने फीट के दू सए बनि एकावन रहल फीट छै। के मूर्ति निर्माण के साथ साथ एकटा पूरा म्यूजियम बनते ओतऽ, सीता म्यूजियम। हरेक तरह के मतलब सीता आराम के जे मतलब जे जीवन के पद्धति छलियै ओकरा लऽ कऽ मतलब हरेक चीज के देखायल जेतै कि सीताजी के लाइफ में जनकपुर में केना रहलै, फेर वनवास गेलखिन तऽ ओहिमे की की कठिनाई के सामना करऽ पड़लै, हरेक चीज के चित्रण कयल जेतै ओतऽ म्यूजियम सबमे। हरेक सीताराम के लाइफ के हरेक पहलू के देखायल जेतै ओहि चीज में। एकटा बहुत बड़का तीर्थ स्थल के रूप में सीतामढ़ी विकसित करत, जेना जेना अयोध्या के विकसित भऽ रहल छै जी, जी। ओनाहिते सीतामढ़ी के विकसित पुनौरा धाम बहुत पहिले एकरा सबके तऽ 50 साल पहिले भऽ जेबाक चाही, लेकिन अखन तक नहि भेलै, दुर्भाग्य छै। लेकिन आब भऽ रहल छै तऽ एकरा हमसब स्वागत करै छियै आ बढ़ि चढ़ि कऽ सब आदमी हिस्सा लेबै। एहिमे कोइ दिक्कत नहि होइ। बहुत सारा परेशानी होइ छै, अहाँ कतहु घूमऽ लए जेबै, एहन व्यवस्था के करियै कि हुनका सबके फेर आबऽ के मोन होइ आ ओतऽ के रोजगारो के बढ़ावा होइ, ओतऽ के बिजनेसमैन होइ, छोट छोट लघु उद्योग होइ, ओकरा सबके बढ़ावा, क्षेत्र के पूरा विकास भऽ जेतै पर्यटन से। प्रस्तावित छै कि 26 जनवरी के 2024 में उद्घाटन भऽ जेतै। आब सीतामढ़ी में तऽ अखन निर्माण के लऽ कऽ अखन 3-4 साल तक कम से कम समय लगतै एहिमे। तऽ एहिमे सब आदमी के बढ़ि चढ़ि कऽ, हमर सब आदमी से आग्रह है मिथिलावासी से कि सब आदमी बढ़ि चढ़ि कऽ हिस्सा लियौ आ एकटा भव्य निर्माण होइ मूर्ति के आ साथ में जते सहभागिता हेतै, आज लोक के सहभागिता से कोनो चीज के बेहतर से बेहतर बनै छै। तैं मिथिलावासी हमर सबके मतलब बहिन मानियो, बेटी मानियो, सीता माता छथिन एतऽ, एतै के इएह धरती के छथिन। सब आदमी आगाँ बढ़ि कऽ सीता माता के मूर्ति के निर्माण में सहयोग करियौ, इएह अपील हमरा सबके। देखियौ, सबसे पहिले तऽ ई देखियौ कि सबसे ज्यादा मंदिर कतऽ छै? साउथ मे छै। और सबसे ज्यादा उन्नत कोन जगह कऽ रहल छै? साउथ कऽ रहल छै। मंदिर बनला से जतेक ओहि क्षेत्र के, एहि आसपास 10-15 किलोमीटर के लोग जतेक हेतै, सबके कुछ ने कुछ रोजगार भेटतै, सबके कुछ ने कुछ काम भेटतै। और जब रोजगार भेटतै तऽ लोग बाहर नहि जेतै कमाई के लेल, अपना जगह पर, अपन धरती पर रहि कऽ कमेतै और एकटा आस्था के केंद्रो बनतै। ई बहुत बड़का कार्य भऽ रहल छै जे पहिल बेर सीता मैया के 251 फीट के मूर्ति सीतामढ़ी पुनौरा धाम में बनल जा रहल अछि।